ई दरभंगा एयरपोर्ट के हम सहयोग कहबनि कि कने ऊपर से हो देखाबै, तऽ ऊपर देखा कऽ तकर बाद फेर एहिठाम एस्टाब्लिश करथि। ई दरभंगा एयरपोर्ट के यात्री शेड छै बाहर के, जे पार्किंग एरिया में जे केओ गोटा ठाढ़ रहै छथि तिनका लेल एहिठाम लाइट पंखा के व्यवस्था सेहो कयल छै। और एयरपोर्ट के स्टाफे के द्वारा एहिठाम अहाँके एकरा डंपिंग यार्ड बना देल गेल छै। आब कहू जे अहाँ पूरा देश दुनियासँ घुमि कऽ आउ आ ओहिके बाद जे छै से ई यात्री शेड छै। उम्मीद करै छी एहि वीडियोके बाद काल्हिसँ एहिठाम ई एयरपोर्ट के जे लापरवाही एयरपोर्ट के स्टाफ के द्वारा जे एयरपोर्ट के जे मैनेजमेंट के द्वारा जे ई लापरवाही कयल जा रहल छै, जे यात्री शेड के बगल में एहि तरहसँ एकरा डंपिंग यार्ड बना देना, ई कतहुसँ जे छै से शोभा नहि दै छै। नमस्कार, अपने सब देख रहल छी मिथिला मिरर और हम छी ललित नारायण झा। हमरा सब एखन दरभंगा हवाई अड्डा के बाहर में छी और जेना पिछला वीडियो में अपने सबके जनतब देने रही जे इंडिगो के उड़ान एहिठामसँ भरल जेतै और खास कऽ मुंबई के लेल इंडिगो के सेवा एहिठामसँ शुरू भऽ गेल छै और राष्ट्रीय राजधानी दिल्ली के लेल 12 तारीखसँ एहिठामसँ उड़ान भरल जेतै। एहिसँ पूर्व स्पाइस जेट एहिठामसँ दिल्ली, मुंबई, बेंगलुरु 3 शहर के लेल प्रथम निविदा भरने रहे। ताहिके बाद 3 साल के कैप समाप्त भेला के बाद इंडिगो हालांकि पहले साल पहले बरख एहिठाम कलकत्ता और हैदराबाद के लेल अपन सेवा शुरू कऽ देने रहे, लेकिन आब सप्ताह में 5 दिन के सेवा शुरू भऽ गेलै दरभंगा से मुंबई के लेल और दैनिक रूपेँ 12 तारीखसँ दरभंगा से दिल्ली के जे यात्रा छै ओकर शुभारंभ भऽ रहल छै। टिकट 1-1.5 महीना पहिलेसँ बुकिंग शुरू छै। एहि तमाम तरहक चीजके बीचमे यात्री सब जे छथि तिनका लोकनिक सहूलियत कमसँ कम हेतनि, कारण एहिठामसँ यात्री भाड़ा जे छै से अपन चरम पर छलै। स्पाइस जेट के मोनोपोली कारण एहि दुआरे जे बीचमे कतहुके उड़ान शुरू केनाइ, कतहुके उड़ान बाधित कऽ देनाइ, जाहि रूट पर जे छै से ई लगै छै जे बेसी कमाइ भऽ रहल छै तऽ एहिठुनका विमानके बंद करा कऽ फेर दोसर दिस चलि गेनाइ, तऽ एहि तमाम तरहक चीजके इंडिगोके अयलाके बाद एहिमे हमरा लगैए जे एकरा रोकल जा सकै छै। कारण एहि दुआरे जे कतहु कतहु ने कतहु कथित रूपसँ ई कहल जाइ छै जे इंडिगोके लगमे एयरक्राफ्ट, माफ करब, स्पाइस जेटके लगमे एयरक्राफ्टके कमीके कारण जे छै से ओ एहन एहन रूट चिन्हित करै छै जाहि रूट पर बेसी मुनाफा भऽ सकै छै। तऽ ओ तमाम तरहक चीजके आब मोनोपोली हमरा लगैए जे एहिठामसँ खतम भऽ जेतै इंडिगो अयलाके बाद, जेकि अपना सब जनै छियै जे सब कॉन्टिनेंटके, एशियन उपमहाद्वीपके सबसँ बड़का लोकलमे सर्विस प्रोवाइडर इंडिगो छै। तऽ इंडिगोके अयलाके बाद एहिठाम सेवा जे छै से सुचारू रूपसँ हेतै और जखने सेवा सुचारू रूपसँ एहिठाम शुरू हेतै तऽ यात्री भाड़ामे सेहो कटौती भऽ सकै छै। 2टा प्रोवाइडर अयलाके बाद मोनोपोली खतम हेतै। और एखन जेनाकि जनै छियै जे ठण्ड एहिबेर अपना समयसँ जे पहिलका समय छलैए ताहि समयसँ ठण्ड आबि रहल छै और एहन तरहक मौसम विभागके अनुमान छै जे 1989 के बाद एहिबेर सबसँ बेसी ठण्ड पड़तै। एहिठाम ठीक ठाक ठण्डा पड़ि रहल छै, तऽ ओहो दृष्टिए 15 दिसम्बरसँ लऽ कऽ 15 जनवरी तक पूरा उत्तर भारत खास कऽ जे छै से सिविल एविएशन डिपार्टमेंटके बहुत मुश्किल ओकरा लेल चुनौतीपूर्ण समय रहै छै। जगह जगह जे छै से उड़ान बाधित होइत छै और खास कऽ दरभंगा एयरपोर्ट जे जाहिठाम DVOR या फेर ILS सिस्टमके नहि लागू हेबाके कारण विमान परिचालनमे तमाम तरहक बाधा अड़चन अबैत छै। और हम सहयोगी कहबनि कि कनेक एक रत्ती उम्हर घुमा फिरा कऽ देखाबथि। और एहि 8 दिनका जे लेखा जोखा छै एहि सालमे जे ट्विटर हैंडल AI Darbhanga छै, अर्थात दरभंगा एयरपोर्ट के जे आधिकारिक ट्विटर हैंडल छै, अगर ओकर बात करी तऽ कुल मिलाकऽ 1 दिसंबर के अगर बात करी 1/12/24 के एहिठाम 12टा विमान अबै छै और 1568 यात्री के कुल आवाजाही रहै छै। तहिना 2 तारीख के 12टा विमान 1841 यात्री से यात्रा करै छथि। ओहिके बाद 3 तारीख के 12टा विमान 1883 यात्री एहिठामसँ यात्रा करै छथि। ताहिके बाद 4 के अगर बात करी तऽ 12टा विमान 1871 आदमी एहिठामसँ यात्री एहिठामसँ यात्रा करै छथि। 5 के बात करी तऽ 8टा विमानके आवाजाही होइ छै, 4टा अबै छै, 4टा जाइ छै, 1121 गोटा एहिठामसँ आवाजाही करै छथि। ओहिके बाद पुनः 6 तारीख के 14टा विमान और 2283 गोटा एहिठामसँ यात्रा करै छथि। ओहिके बाद फेर 7 तारीख के अगर बात करी तऽ 10टा विमान अबै छै, 1509 गोटा एहिठामसँ यात्रा करै छथि। और 8 तारीख आइ 14टा विमान अबै छै और 2266 गोटा एहिठामसँ यात्रा करै छथि। उड़ान स्कीममे जेनाकि अपने सब जनै छियै दरभंगा पूरा भारतमे नंबर 1 पर जा रहल छै। उड़ान जे प्रधानमंत्री के बहुप्रतीक्षित योजना छनि और ताहिमे दरभंगा बहुत मजबूतीसँ अपन उपस्थिति एहिठाम दर्ज करबा रहल छै। ई तऽ भेल दरभंगा एयरपोर्ट के बाद। आब दरभंगा एयरपोर्ट के बगल में हालांकि एहिठाम अयला के बाद एकर जे परमानेंट टर्मिनल छै ओ टर्मिनल NH 27 दिस बनेबाक तैयारी चलि रहल छै, ओहिपर काज शुरू भऽ गेल छै। लेकिन एकटा चीज अहाँ सबके आओर देखाबै छी जे एहिठाम बगलेमे संजय कुमार झा जखन विधान पार्षद छलाह है तऽ हुनका ऐच्छिक कोषसँ एहिठाम एकटा यात्री शेडके निर्माण कयल जाइत छै। ई दरभंगा एयरपोर्टके हम सहयोग कहबनि कि कने ऊपर से हो देखाबै, तऽ ऊपर देखा कऽ तकर बाद फेर एहिठाम एस्टाब्लिश करैत। ई दरभंगा एयरपोर्टके यात्री शेड छै बाहरके, जे पार्किंग एरियामे जे केओ गोटा ठाढ़ रहै छथि तिनका लेल एहिठाम लाइट पंखाके व्यवस्था सेहो कयल छै। और एयरपोर्टके स्टाफेके द्वारा एहिठाम अहाँके एकरा डम्पिंग यार्ड बना देल गेल छै। आब कहू जे अहाँ पूरा देश दुनियासँ घुमिकऽ आउ आ ओहिके बाद जे छै से ई यात्री शेड छै। उम्मीद करै छी एहि वीडियोके बाद काल्हिसँ एहिठाम ई एयरपोर्टके जे लापरवाही एयरपोर्टके स्टाफके द्वारा जे एयरपोर्ट के जे मैनेजमेंट के द्वारा जे लापरवाही कयल जा रहल छै, जे यात्री शेड के बगल में एहि तरह से एकरा डंपिंग यार्ड बना देना, ई कतौसँ जे छै से शोभा नहि दै छै। ई अंदर के जे कैंटीन छै ओहि कैंटीन के ई तमाम तरह के एहिमे देख सकै छियै, एकर जे वेस्टेज छै, एहिमे कप छै, प्लेट छै, फलाना छै, ढिमकाना छै, एहिमे कतऽ आदमी ठाढ़ रहतै? ई हम एखन यात्री शेडमे ठाढ़ छी कि एहिठाम डंपिंग यार्डमे ठाढ़ छी से हमरा नहि पता अइ। लेकिन एहिठुनका जे मैनेजमेंट छै, जे एयरपोर्ट डायरेक्टर छै, जे एयरपोर्ट अथॉरिटी के एहिठाम जे डायरेक्टर असाइन छथि, ई हिनका लोकनिक मतलब नजरि एहिपर नहि जा रहल छनि, से हमरा आश्चर्य लागि रहल अइ जे ई यात्रीके रहैके लेल, ठहरावके लेल ई एहिठाम ई शेड बनायल गेल छै, ई यात्री पड़ाव बनायल गेल छै जे केओ गोटा पार्किंगमे औता ओ सब एहिठाम ठाढ़ रहता। एहिठाम ठाढ़ भऽ कऽ ई सुन्दर सुन्दर गन्ध जे छै से हुनका नाकमे जेतनि। एहिठाम कुकुर छै, एहिठाम तमाम तरहक चीज छै और पूरा वेस्टेज जे छै कैंटीनके वेस्ट मटेरियल एहिठाम छै और लोक एहिठाम ठाढ़ रहै छै। तऽ ई दरभंगा एयरपोर्टके हाल छै। उम्मीद करै छी एहि वीडियोके बाद ई चीज तऽ दुरुस्त हेबे करतै और नहि दुरुस्त हेतै तऽ हमरा सब आबिकऽ ततेक काल रिपोर्टिंग करैत रहबै जतेक काल तक एहि परिसरसँ अगर एयरपोर्ट छै तऽ डंपिंग जे एहिठुनका वेस्ट मटेरियल होइ छै तकर डंपके व्यवस्था, ओकरा कतऽ डंपिंग यार्ड बनायल जाय, ई एयरपोर्टके काज छै। एहिठाम जे लोक अपन टका दऽ कऽ आबि रहल छथि ई हुनकर काज नहि छनि जे टको दियौ और एहिठाम ठाढ़ हो तऽ ई गन्ध लिअ, तऽ ई एहिठुनका बात व्यवस्था छै। तऽ दरभंगा एयरपोर्टके एहि डंपिंग यार्डसँ अपने सबके छोड़ने जा रहल छी। कोन तरहक व्यवस्था छै से व्यवस्था देखियौ। हालाँकि हमसब दरभंगा एयरपोर्टसँ सिर्फ पॉजिटिव खबर बनाबै छी, लेकिन जखन एहन एहन लापरवाही हमरा सबके भेटैत अछि तखन हमरा लगैत अछि जे नहि, इहो खबर जे छै से बाहर तक जेबाक चाही। कारण एहि दुआरे जे मैनेजमेंटके लोक जे बैसल छथि हुनका आँखि पर पट्टी और कानमे जे पर्दा छनि तकरा हटेनाइ बहुत आवश्यक छै। बनल रहू मिथिला मिरर के संग और फेर भेटै छी कोनो दोसर समाचार के संग। ताधरि बहुत बहुत धन्यवाद, नमस्कार। Tufcon XT600 HCR TMT Rewa, पहले भी बोला था अगर घर को बनाना है एक्स्ट्रा टफ तो आप भी दिखा सकते हैं अपनी हीरोपंती टफकॉन XT के साथ।